सब कते कते दादा ना सोची कच्चा उठल ना सुनै छी कच्चा उठल ना सुनै छी ना कच्चा सुनै छी उठल उठल उठला। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। मधी गेलै मेजबानी कोना गेलियै ये? घंटा हमरा अखने नहि बजाउ, हमरा अहुँ लगल छै, हम जाइ छियै सुतबै, बीचमे एको दाय नहि बजियौ। भरि राति हम नाश्ता अपना हाथसँ बाँटलियै, भरि राति जगले छियै, एको दाय बनाके मुन्नत छियै। गेल रही से पहरा कर गेल रहियै मेजबानी से एलियै, कथी करै छलियै? बीचमे टोकबे नहि करबै, बुढ़िया बैठल यऽ दुआर पर, जाउ। दुआर पर सुतल छै, बुढ़िया लग जाइ छै, देखबै काम धंधा खा नहि छै, कतऽ गेलै? सुतल छै, कहलक दुआर पर सुतल। कोनो देखी एना केहन के सुतल छै। ऐ बड़ा जाला कि निकल गया काम करे त काम करे ने अपना छै, सुतल छथिन आबि कऽ। कथी ले तो का का? हां, कथी ले त का का करै छी? कथी ले का का करबै? जल्दी कर थारी लाल रखिन या। भरि राति जगले छियै। हां, भरि राति जगले छै। कन्या पर के बियाह रखिन के बियाह रहे हां? काम अंगना में सबके काम लगै छै ने। काम लगल छै, दुनू माधिया एकटा गेल घर से ले आयल, दुआर पर सुतल ना क के नौकरी कसनो से काम करता? सुत दे ने करती सुत। हां, सुतल आ, चुप जा, उठ उठ, अरे काम कर दे ना, बेसी रन बजत। देखी करे छै केना केना। कथी ले काम करबै? ए, कथी ले काम, कथी ले काम? हम नौकरी नौकरी का सोचै छै, नौकरी आन छै, नौकरी का सोचै छै। तू सब काम कर जल्दी। कथी ले काम करबै से? कथी ले सुतल ने? हां, सुतबै। दुनू माजी के मेजबानी जाइ छै, मेजबानी जबै ना। हमर बेटो भरि राति जगले, हमहूँ भरि राति जगलियै। बेटो भरि राति जगले, दुनू टाका बिना काम कर, काम कर, नहीं करबै। काम करो ना। नहीं, कथी ले काम करबै से? तोरा कथी ले आनने छियौ? तोरा कथी ले आनने छियौ? कथी ले या नौकरी का सोचो, नौकरी का सोचो? हां, नौकरी का सोचो। हमरा ई पट पट बाहर दैत रहै छै, कोना पट पट लाजो नहि होइत रहै छै? लाज नहि होता? एको दिन लाज। चल, मेजबान से बाप पूरा नौकर छियौ, ओतऽ सुतने से काम करबै। हां, ए, हमर बाप तोहर ना लेवला छियौ। ओ हमर बाप तो ना ले छै, काम कर। हमर बाप तोहर घर बैठला छियौ? घर बैठला नहीं सकती तो नौकरी मिलत। एको दी पुतौ नहि छिछा छै, एको दी लाज छै, एको दी नौकरी मिलत तो हां छै लाज। चुपचाप अपना काम करना तो सबके छोड़ दो, बुझी ना त मनी मार खा लेबी। ढिठगर छै कते। ढिठगर छै कते? ढिठगर तस कमे ढिठगर छियै। बाप रे, बाजल बात नहीं बाजल दै छै। बाजल बात नहीं बाजल दै छै। एकटा एक बार खसो काम दिया जे घर में सोल छै, ओकरा ढंगबै ल हम। अपना त काम करे के नेते न छै। हां, काम करे के नेते न छै। अते मां अथी अते घर जे छै तोही काम करै छी? हैं, आइ 2 दिन हम दुनू माझी मेजबानी से लेकर नींद पड़लियो, कपार दुखाइयो। 2 दिन से मेजबानी भोज खा गेली तू। अब अते भीड़ पड़ गेलो तोरा काम भीड़। कहिया काम करै छी? हैं, कहिया काम करै छी? नहि करै छी त सुता देती तब ने बुझती। हमर पुतोह काम कए लेलकै, बड़ काजुल छै, बड़ घरवारी छै हमर पुतोह। घर घर से तोही घरवारी कए दै छी? हम नहि कए देबो त घरवा अंगना घर में हगलो ने देतौ। हां हां, कहिया ने देतै। बेसी ना बोल, बिना चुप। एकटा जे छौ से चिकन छौ, काम तोहर नहि नीक छौ। तू काम करे ला, काम करबै जल्दी ले की कर की कर। कथी ले करबै? कथी ले करबै हमे? हैं, मंगनी में मार खा लेते न त कल काम करे ला। कथी ले काम करबै? कल काम करे ला। कथी ले करबै काम? कथी ले काम करे छै? काम कथी ले करे छै? कथी ले करबै? तोरा कथी ले आनने छै? सास करतै काम है, सास करतै त पुतहु कतऽ जेतै? हम नहि करबै काम। सास जे काम करतै त पुतहु कथी ले लाबने छै? कथी पुतहु कथी कथी लाबने छै? सास जे नौकरी कसने छै, पुतहु के नौकरी में आनने छै, सास के नौकरी में लाबने छै। बियाह के कराबे के ओहिना लाबि लेलकै ओहिना। बाप रे बाप, कोन नटिनिया ई छौड़ा उठा के ले आबल कहिया घर में? मुठा के नाम खदे निक लगलै। सब दिन हर हर खट खट अंगना में करैत रहै छै दिन राति। दिन राति हर खट करै छै। चुपचाप काम कर, बेसी ना बज, बुझले ना? बरखा लगा तो ओकरो आज आज झाँट बकने आबो दे तू ने। कथी ले ओकरा झाँट भ? कथी ले झाँटबै छै? कथी ले झाँटबै? एकटा तऽ सुतल छै, एकटा घर में सुतल छै। हैं, आ तू राज लगा देलह राज? हां, राज नहि तऽ ओकरा राज चलै छै, ओकरा छियै। हैं, गे, कथी के हालात छियो गे? अंगना में सब के चढ़ जाइ छै। अंगना में कहीं सब ए, चढ़ कथी रे ओते झगड़ा तू करै छी? सब के ई चढ़ जाइ छै अंगना। रे तोर भागे तोर के कुछो आँख देखे गेली? हां हां, बैठल बैठल खाइ छी, तोर के बेसी ओस रहै छै झगड़ा करे लगा। अहाँ की कहै छियै? हैं, एना कथी जाउ मोर खसा के किए आबै छै ना? ए, तहन तोरा अखनी की केलियो? जान छी हम, हैं, जान छी। कोन कामे करै छी घर में से कहता? काम करै छी घर में, अते छै ओते घर जे छै से काम करै छी। घर बाहर लै छी, वएह छै काम। हां, आ भर तक हमरा दिस खाइ ला। हमहूँ सुति रहलियै गड़गड़ा के गे, तोहूँ सुति रहलियै ना? दुनू भाई तेरा जे। ए, अरे तेरी माय छै एको दी छै विचार, शरम छै जे तू खाली करै छी, बुझली ने? तोहूँ कोनो कम नहि छी। हैं, देखबी अखनी सब के सुखारी मारै छै। ए, नहीं नहीं, झगड़ा कर जो अपन काम करी। अगर सुति रह तू कनिका, कपड़ो टा खोलऽ लगलै ये से। सुतल के सुतल के जल सुतल के? भरि राति बियाह राति जगले छै, एको रति आँखि नहि मुना देलकै, गाना करै छै ई। कपड़ो टा खोलल के ये। राति के सुतै छै, राति के सुतै, सुतैयो खातिर, कामो खातिर, खाइयो खातिर राते के मारि उठलै अंगना मे। तुम सब काम करबै एकरा ना मारि खेबै। जो के जे मन छै से कर, हम नहि कह सकबो। सुनू ना, तो काम करला होय वाला छै। हम कथि लए कहबै? हम कथि लए कहबै? काम करगे, काम कर गे। सुतल छोड़ दे। के छै? दादी छियै, ओहिना बजै छै सब। मुँह छै कोरती कमी छै बजे का। हमरे छी, मारि लै छी, हम छोड़ि दै छियौ, तोहर मुँह देख के छोड़ि दै छियौ, ने तऽ हम मुड़ी पकड़ि के घुरा दैतियौ। माय गे। कोरती मुँह में तमीज छै ओकरा बजे करे। सुन तो, दस दिया की कहतै? रम खेलनो के मारै छै ओकरा, माइयो के मारतै। आराम कर ने तू, एना सब छै। क्या करे देलियै घर तू में? तोरी में दुलारू छै के देखनुक छै ने, कनि दुलारू छै, छोड़ि दै छै, बात नहि बुझै छै। दुलारू छै। माय, सुति रह, तू सुति रह। एको बेर एतऽ उठबै लए सुतै छियै। सुत ना गे, तू तोरी में तू तऽ बड़ हल्ला कर छी, एक गुण मारा, दुई गुण बाबड़ा, सुत। हम ताबत जानि दै छी, ताबत तू धास ना, सुति रह। आवाज हेतै आइ उठबै लए, आवाज हेतै तऽ देखा दै छियै हम। ई सब बात, एकटा बात सहै वाला माय के सहि लेबही तऽ की भए जेतौ से कथी लए कह। सहबै रे? गे, सुत न गे, सुत न गे, एतऽ के दही ने मुड़ी गे, कि तू जगल छी गे? आँखि बुनही ने गे, चौआठ ना छी कथी आँखि के मेन के गे? आठो अंग मारि कऽ स्थिर से सुत न, हम जानि दै छियौ तोरा। माय गे, ओकरा से नहि लगिया, नहि देखै छी ओ केहन छै खचर? शहर बाजार के छै, ओ नहि बुझै छै ओते छह पाँच। देखै छी लाठे में हंसिए मजाक में हमरो मारि लै छै, चोट लगैत रहैया माय गे, नहि कुछो कहै छी। हमरो मारतै तऽ लोक नीक कहतौ। कथी ले तोरा मारतौ से बात बुझै छै काहे ना? ए, हट जाते छियै ओकरा, एकरा कहै छै गई, उ सब कहै छै गई, दादल से ना सुनै छी? माय गे, गई, हम आबै छी, हमरा काका कहने रहै चौक पर मार आबि के छै हमरा कंट्रोल कुछ। ए, नहि झगड़ा करतौ, ओकर मार नहि कर। भरल हां ले ना, मार नहि करिया ले। जा तेरा नहीं तो काम कर, नहीं काम कर, नहीं तो काम कर दे वो जल्दी ले, ले जल्दी, चल चल, तोर घर तक सब लाग। उठ ना गे, चल, उठा ला। कल उठल ना सुनै छी? कल उठल ना सुनै छी? ना कल सुनै छी? उठल त उठला। एक रति मेजबानी न गेल। एक रति बेईमानी ना गेल यार, एक रति एक बेईमानी गेल दी, दुई दिन गेल, एक बेईमानी गेल। खातिर एक रति नहीं, केहन मारि मारै छै हमरा गौबा। गो बा गो म्या कर छी, उठो न चुपचाप, उठो न त म्या ले बाप रे, उठो ना जरा, तोरा हाथ में बसा कोन उठो दे, खड़ा ल पकड़ दे, खड़ा दो। जतन मेजबानी न गेलियो तऽ ई बेजत के हमरा राखि देल गई। कौन तू ताबा कर दिला? खून के राखि देल गई। लाउत ना तू खड़ा दुआर, जब दूर खड़ा हम आबै छी अंगना से। कोन नटिनिया पुतहु हमरा घर में आनि कऽ राखि देलकै गौ बाबू? गई गई, तखनी से धेने छी तोरा के तैया से गे। हाँ बाप रे, एको रति में तोरा कोई कुछो कहै छौ कि बाप रे, हम धुन कए दै छी कि जेना नहर खुगै छै तहिना से लोर हर हर खसै छौ गे। चुप रह गे, लोग सुनतो की कहतौ? वहिना हमरा कहैत रहिए रे, तू मोगियाहा छी, एना छी, ओना छी, बुझै छी ने गे? चुप ना गे, चुप ना। मार लगो गे? मार लगो खर्रा दीदी। हे, ओहि बेचारी के देह नहि डाही, नहि मारना है तऽ ओ हाथ नहि उठे तऽ मुँह से बजि लै छै, मारै नहि छै माय गे। यारे यारे मार लगै, सौंसे देह फुला देलकै, चौकी पर से खस। बड़ा से देह डाही छी तू अखन का? केहन लोग छै मारे वाला? हंसी मजाक में मारना है तो केस नहीं उखाड़ अपने बोलो सर। केस उखाड़ लेलको। ले ले, तू तू चुप, तू मुंह बंद कर, ओकरा हम शासन दे देबै, चुप, मुंह बंद न कर गे। ए तेरी मां यार भाई, आटा के मुंह बाबै छै। चुप न कहै छियै ओकरा हमके। ई घिना के राखि देतै, ई बुढ़िया घिना के राखि देतै हमरा, कतौ ने हमरा लारा चला देतै। ई घर के बात दुआर तक ला दै छै, बाजार तक ला जेतै ई। चुप न गे, जो जे मन है जो से करिए, हम नहीं कह सकबो तोरा। ओहिना तब दिन राति मारतौ से हम कह दै छियौ, नहि तऽ मुँह बंद कर। हम जाइ छियै ने ओकरा अखनी शासन देबै, पूरा शासन ओकरा हम देखेबै, ओ हाथ उठा देतै बुढ़िया पर। चुपचाप तू रह, संतोष बन कर रह, अखनी हम देखा दै छियै। हम राम खेलन, ई वीडियो हमसब बनेलहुँ हँ एकटा मनोरंजनके खातिर मात्रे बनेलियै। अपने सब देखू आओर भरपूर मनोरंजन उठाउ एहिसँ। आओर एकरा जब बढ़िआँ लगल हैत ई वीडियो तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबै टा करबै, आओर कमेंट लिखै लए नहि बिसरब, आ बेल आइकन घंटीके दबेबे करबै, तकर बादे ने नया नया वीडियो देखै लए मिलत अपने सबके। नमस्कार।